आंटी हां खाना साना बना के रखने रहबो स्कूल जाय के छै हेतै। आ हम अबे नहाय लागी जाय छी बुझलिए। आ साबुन ताबुन सब कल पर राखल। हां हां सब छै जाओ। ए अंकल आबि गेलै भाभी। हां खाना कनि जल्दी बना देबै, एहि दुआरे कि हमरा एहने प्रथम घंटी हमरे करऽ पड़े के। हां हेतै त ताहि दुआरे लेट नहि होते, जल्दी बना दियौ खाना। अच्छा बना दै छी। अमर हां तू स्नान उस्नान कऽ तू स्कूल सवेरे पहुँच जी। पूजा कथी भेलौ गो? दाइ गे दाइ ग पूजा एलै। आ की भेला बौआ? की भेला गे बाबू गे? की भेला हमरा? की भेला अहाँ के? क्या कोनै छ? कभी बोलता जे हुआ के रहि जे होई ना। की भेला बौआ? की भेला हमरा बता। हां कैला कोन छी तू? कथी भेलौ? कह त हमरा की भेला है तोरा? बैस बैस। कते कोनै छ? बैस त। जया से गेलै बाहर दे आ सब बुढ़बारी किच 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 हेड बादाम कर दे। कथी करैत रहै छ तोरा? आइ नाटक के बाद गला हम चल लिया गांव पर पैदल पैदल आयल हा ससुराल से? एते दूर से पैदल आब दह कनी ना गाली करे गिद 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 ई नहीं ओ नहीं ओ नहीं बुढ़वा गइल रहे हेड बादाम। अच्छा आब दह चुप तू शांत रह नहीं काना। ई नहीं है ऊ नहीं तो बुढ़वा लोते कि तू जे भी कतल से लबेला। हम क्या नहीं गेली जाइयो के कहे त बाबू बड़ नीक आइ बुढ़वा के हम जानै छी ना नून कमा दर दे बसी आउ लट पर हमरा तो कोनो न कोनो अथी से झगड़ा कर दे। कहू त हमरा बेटी के भनसा करऽ नहीं अबै छै जे एना करै छै बुढ़वा। नहीं एटा दासा करे वाला आदमी होय छै बुझली, तेहने त एकर बुढ़वा दासा करे वाला। हमरा बुझाइया हमरा दासा भनसा करै छले सब काम करै ए खाइयो तो करी के तोर मदानियन तोर भाई बहन तोर काका बहन के चोके। हां तोहर काका ओहन तोहर भाई अपने ही बड़ निमन। जे एक बार घुर को अभी ताका सन्ने से दौरी पठाबै और सब नैरा से एटी बार पत्थर दैत रहैया। त तू कहै नै छी जे सब स्कूल जाइ छै पढ़ा ल जाइ छै त तो एत एतै सनेस बाड़ी ल क दौड़ दौड़ क कहैत रहै छी पूरा कहैत रहै चुपे रह तू। देख त बूढ़ भ के कते रहै छै अत्याचार कइने हमरा त बड़ भारी बात लगै। बूढ़ है कि बूढ़ के घर है तो है त समझ हम देखै छियै त हमरो ई बात नीक लागल। बाबा कन्या जा अरे बा समझी जियो अरे समझी समझी नहीं कोई नहीं बुझाया छोटको समझी नहीं छी घर हमर पुतहु न बुझाए कतऽ चलि गेलै। आ आ नमस्कार यौ समझी। नमस्कार नमस्कार। कहू हाल समाचार केना है यौ? हमर तऽ बड़ निमन है, अहाँ के केना है यौ? यौ की कहू समाचार तऽ बढ़िया है समझी। कहलियै पुतहु हमर की कहू दुइये दिन बचैला भी नहीं समझाबै छियै यौ। अच्छा ठीक है समझी, पहिले अहाँ आउ बैठू तकर बाद गप होतै। आउ गोर लगै छी बाबू। आ खुशी रह बौआ खुशी रह। लिअ समझी बैठू। आ कोनो बात न है बैसबे करब पुतहुआ के नहीं देखै छियै। आ कहलियै समझी समझी नहीं नजर आबैया। अबै छै अबै छै सब घरे पर अबै छै आबै छै। हां की कहू समझी अहाँके जे भतीजी है ना हमर पुतहुआ बाप रे बाय की कहू कला के जोर है बुझलियै। बाजल बात नहीं बाजत हैया। अहाँ जे कहलियै हमर भतीजी कला के जोर है आ अपने तऽ कला के बड कमजोर छियै। आ देखियौ समझी अहूँ सब बात नहीं बुझै छियै कि कहू अहूँ सबके झूठ फूस कहि दैया तही बात में लागल रहै छी। नहीं हम सब बात नहीं बुझै छी, हम सब धिया पुता छियै। अच्छा छोड़ू ना कनिया हमरा कनिया पुतहुआ के बिदागरी कदू लेबे अइलिया। ये समझी आला। हां हां भैया ई बाजार खसुआ कथी ले अरे बाप आ दादा आ नमस्कार देखियौ समझी समझी कथी देखते ठीक गप कह रहे हैं जेहने करनी है तेहने सुनै छी। करे हमरा बेटी के खूब का समझिनी अहाँ के गलत बात सुने में आयल है ओना नहीं बजियौ ना। हमरो घर में बेटा है पुतहु है आ दूरा पर आबि कऽ बेइज्जती करै छी। हमर अपनो परिवार कहियो हमरा कोढ़ी बा सरदुआ नहीं कहने है आ तहन समझ बेटा पुतोह है बेटी है बेटी के अहाँ बेटी के एनाहिते करैया अहाँ के समधी हमरे बेटी के हमरे दूरा पर आला उपरा के दैला उलहन दैला निर्लज्जा समधी आई रे बा आयो समधी समधिनी त पहले मोटाई छलै अभी त चौकट गेल है यौ टेंशन है कोनो वही टेंशन से वह वही त देने छै टेंशन एना भ गेल समधी रामो राम है कथी हा रामो राम जाने भगवान ए बूढ़ पुरान भ गेल तैयो अहाँ के दिमाग खसे त दे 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 आ जे ना कराबे हमर पुतहु हमरा यहू बस में गाड़ी सुनाबैया आ जे न कराबे से अहाँ हमरा बहिन के ना कह देने छियै फेर पुतहुए के नाम देखियौ बेटी के नाम लेला त तोरा हम बती दे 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 देखियौ यौ समधी देखै छियै सुनै छियै भने कहि रहल है निमन भ रहल है समधिनी तेने अहाँ के जवाब मिलैया आ सुनू कहै छी अहाँ के कोनो गलत चीज के फहमी भ गेल है समधिनी हमरा बेटी आला सब कहलक कोनो फैमिली या फैमिली नै भेला दे दे आ समधी देख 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 देखियौ त यौ अहाँ कथि देखि त कथि कहै छी अच्छा तोरा समधिनी अहाँ के विश्वास नहीं है आ हम जे अहाँ के बेटी के दुख दै छी त बजैयौ हमरा पुतहुआ के बजैयौ के कत छै गे या त कने के भरंग में बौआ आ त देखै छियै समधी के कनिया आ तू कैला चलि अयला हा आ देखो त तोहर मतारी हमरा के ते समधिनी भ के जे गाड़ी पड़ैया आ दूरा पर जे बेइज्जती करैया तोरा बढ़िया बुझाइ छौ जे करी से ठीके करही ना आ ई जे हमरा जो जे बेइज्जती करी से बेटी आयल हां सुनलियै बेइज्जती करै छी अहाँ आ हमरा नहिरा के जे पराग जेते त उठा के दे जब से हां आ समधी आब केकरा घर में ना नीक बेजाय होय छै आ दूगो बात बनियो कहै छी त कनिया के दुख लागी है त है घर में त हर हर खटखट कोन दिन ना होई है कोन दिन नहीं करी है त लाना त हम ही गलती कलियो है कान पकड़ी छियो तोरा जे मन होतो से करिया तो हम कथि कान पकड़ै छी अहाँ कथि बेजता खानदान त हम एकटा मोटरियो ला उलहन दैया हमरा बेटी के एते कानैत कानैत प्यारे आयल एकरा से तते देख देख या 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 देख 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 नै नै या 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 ए कनिया कनिया या या छोड़ दियो समधी के मारियो ना ए कनिया बचाओ ना ए कनिया समधी के मारियो समधिनी समधिनी बड़ा समधी भाग के समधी पर समधिनी छोड़ दियो ना हां छोड़ आ समधी उठ उठ अरे बाप रे बाप भींग रहा समधी के या ये समधी आओ समधी बैठू या कुर्सी दियो पैसा दियो पैसा ला बाप रे बाप नहीं नहीं कुछ या है बैठू समधी बैठू नहीं नहीं हां बैठू ना समधी हां बैठू कुर्सी का अथि भ गेलै बैठू समधी बैठू बैठू बाबूजी बैठू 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 समधी बैठू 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 समधी बैठू ए नहीं नहीं ये कौन गांव के रीति रिवाज समधिनी भ के समधी के मारे के अरे बाप रे बाप हमरा बेटी के दुख देलो त अहिना के पीटब जे नहीं करावे हमर पुतहुआ हां जाय छियो छोरा के फोन करके कहबो हमरा बुझ नहीं बिदागरी कराबो जा ना हमहु त उहे चाहै छी जे नहीं कराबो जाओ कहबा जकरा कहै छै कहऽ के छै कहबा हां हां हमरा दरवाजा पर हम त बुझित रहलिया जेने हमर पुतहु है वैसे सुंदर हमर समधिनी है बाप रे समधी आया आया समधी कभी ओकरे बेटी के शिकायत करे बा समधी आया आया दे दे आया केला मार के केला मार बूढ़ है समधी समधी दाई जा जा हमरा जाय दे जा समधी हां की करबे खिसियाल है बोलिए कनी मन पिराल बेटी के देखि त मतलब दुख देन छी हां नहीं दे नहीं कनिया है कनिया कहियो दूगो बात उझट कहले छियो ना 7 दिन त पैतरे देले उझट को परतर त सब दे कोई देही त हम कोनो ओहन परतर देने छियो जे मतारी से मार खियाला झूठ फूस बोल के ई त दूध के धोइल है नहीं नहीं हम पूछे छियो हमरा गांव में जे जानते कि समधिनी मार लके त हमरा चले देत लोग सब त चल न देते बाप रे बाप अथी मारवा बिछा देते चल के लागे के दैया के दैया के केना समधी बैठू खाना बन है खाना खा ले नहीं नहीं यो समधी यो यहां के दूरा पर त हम पानियो न पियब अच्छा मार त खाइ लेली खानो खा लिया नहीं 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 हमरा मायरे से पेट भर गेलियो समधी भर पेट भेल या या तब जाओ तब जाओ ये रास्ता हमरा जमा के पठाब जो अहिना के पीठ पर राम राम समधिनी जा राम राम आ के बाप रे बारे के जा राम राम जा मर्दानी में समझी जाओ जाओ आराम से जाओ अब निकल दिखा जाओ जाओ ये जाओ ना हां जाओ निकल दिखा जाओ जाओ सार समझी सब भागना। हाँ आप तो एक बेर में तो सुधरे गेल होते हो। सुधरे गेल लेकिन सार समधी के जे है ने पितियो तो बाप से भेंट करा देलके हमर भौजी। हां हमरा बेटी के बड़ दुख दै छले बौआ। बढ़िया कइली बढ़िया कइली। हमर बेटी प्यार में फोका भ गेल छै प्यारे आला। आ ओही के बहाने हमहू हाथ साफ कर लेलिए। हां नीक केलौ बत्तर टूट गेलै सार समधी के। बौआ तू चिंता नहीं कर सार ओही पर सुधरिए जेते उ। आब तोरा कहियो कुछो नहीं कहत। नहीं कोनो चिंता करे के नहीं छै तू चिंता नहीं कर आराम से रहिह। एते मेहमान ने आ बता समधी के आब देखियो मनुख भ के एतै एतै शिकायत नहीं करता हमरा बेटी के शिकायत कर देतै सुंदर हमर बेटी आ एते काम धंधा क दै छै ओकरा घर में अपना घरे से ओतऽ तक काम धंधा सबटा के कते लटि गेल हमर बेटी।